रौदो बहुते भऽ गेलै, बड़ी टाइम बिता देलियै हम चौरी चाँचर। माय। हाँ बौआ। कतऽ गेला रे? इएह छी। कनि खाइ लेला, बड़ भूख लागि गेल हमरा। हे, तखनी से हमरा कनि खाइ लेला। हे। या ना, बैठना। दे हमरा खाइ ला दे, हमरा बड़ी जोर से भूख लागि गेल। कथी दिअ खाइ ला बौआ रे? आब भनसे नहि केने छी। भनसे नहि केली ग? नहि, दुनू माय दिन खोला मे गिट्टी बालू जे चालै छलियै। हाँ। आ ई कोरोना वायरस के रोग जे एलै आ सरकार सबटा बंदी कऽ देने है, कहे लॉकडाउन करै ला, तऽ कतऽ काम करऽ चलनी? तऽ ओ धारे ने तऽ ओहो गिट्टी बालू चालै छली बेटा, तऽ खाइ छली। आब कथी खियबियौ, ई कह न। आ देखै छी चौरी में खेत छौ, उपजा कऽ घर में धान चाउर रखने छी, छी गरीब दुखिया, गाछी में चौरी खोला कात में घर छौ। आँय, केकरा में जेबै बेटा मांगे ला? गाँव में जेबै पैसा मांगे तखन लोक ककरो घर में दुआर में नहीं जा दे बेटा। कतऽ से आनि कऽ दियौ खाइ ला बेटा, सोच न। कुछो नहि, चूरो नहि, कहियो कुछो नहि। नहि बेटा। तोरा कहै तऽ छलियौ पहिने रे बौआ, जे कनि मनि कमा के राख, तऽ नहि मम्मी, हमर सबके जाइ छलियै, तू जाइ छोड़ दे। अखनी खो न, कथी खेबी? तऽ काम करे नामे देह में बजर खसल छलो। कहै छली बोलू, आइ नहि गै माय, हम जाइ छी बुलै लए। आँय, आब आब कनै छी कैला? आँय, कनै छी कैला, कह न, कथी खेबी? जी अहूँ से ला हमरा। नहीं है तऽ कतऽ से दियौ? कथी दियौ खाइ ला? चोरी कर जाओ करो घर में। कहाँ सरकार देखै छी राशन कार्ड देलकै लोक के, दालि चाउर के देबा सेहो नहि किछो दै ला। लॉकडाउन लॉकडाउन हम किछो नहि बुझै छियै। नहीं बेटा, नहीं है किछो। किछो नहि हो। नहीं, एते दिन जे खेलही, कमेने छलियै तऽ ओ कनि कनि के जमा कऽ देने छलियौ। एते दिना बंदी कए दिन भेलौ? इएह सब खाइ छी हम बैठ बंदी कऽ। तंदी नहि बुझै छी, तऽ खाइ ला नहि इएह हो। चाउर धान बेच कऽ नून आ तेल ढौआ नहि हो। सुना ये ठीक है, ठीक है, खाइ ला ले। तू चलता, मेरी भी सुन ले अर्ज, मुझे घर बुलाता हमस घरे रहबै खोपड़ी में। है। सुना ये पूरी धरती तू चलाता है, मेरी भी सुन ले अर्ज, मुझे घर बुलाता है। आंटी, घर में कुछो नहीं है। ओहो गिट्टी बालू चालै छलियै तऽ खाइ छलै ग। आ ते दिन बंदी केलकै, ओहो दालि चाउर छलै, सठि गेलै। वएह दालि चाउर बेच कऽ, चाउर बेच कऽ नून हरदी करै छलियै। वएह तऽ कहिया बंदी आँय? खुजतै, की आ हेतै, नहि चलि हेतै। गेलै धिया रिसा पुता कऽ देखो बेटा। तऽ भागि गेलै बच्चा। बच्चा की करियै आब तऽ कतऽ आंटी खोजि खुलबे खाजि नहि अनबै, करै कथी है। खिएबै? आ देखियौ ने ने, सरकार एकटा रुपैआ दै, ने ढौआ दै, आ लोक भुखले मरि जाओ। भुखले घरमे मरै छै, किछो नहि दै है। कथी बंदीमे। खिएबै? आ बेटा हमर जवान आ बेटा जवान देखियौ। बेटा भागि गेलै। भागि कतऽ गेलै। कने कथी करियै आब कथी सरकार करबै? आ ई कहै चोरी चाँचन मे घरे के औतै? आंटी, सुनियौ ने, सरकार कहै है सब चीज बंद कर। बंद आ कर। गरीब दुखिया घर देखियौ, धार कात में घर है। घर ककरा जेबै? टोल में कोई जा नहीं दे। अहाँ तऽ ओ एलियै माल चरबऽ तऽ चलि एलियै। चलि भरोसा एलियै देला तऽ नहि नहि। केकरो या कोई नहीं ककरो जा जा दे दे, ककरो लग बैठऽ नहि बैठो दे। नहि दै है। के देतै आइ के काल्हि? देतै? तब ओहि दुआरे बेटा भागि गेला तऽ बड़ भागि गेल। टेंशन भऽ गेल। हँ, की कहू आंटी, मरै ला करै छी सोचे सोचे। की करबै, ताकि कऽ आनब, की करबै? आब एहने दिन है, कऽ देने सरकारके गाड़ियो करू ने तऽ जाइत। कतऽ छियै हो घर पट्टी सब? कहै छियै मालिक। बाप रे बाप, बड़ी सोच में देखै छी, की बात? की कहू अहाँके मालिक, कथी कहब, के दुख बुझतै? की भेल, की भेल, कहू ने। टेंशन भऽ गेल यऽ। बाप रे, हम आयल छली कतऽ से तऽ था है कि नहि, हम कतऽ आयल छली? था है मालिक, बुझलियै अहाँके कर्जा धारने छी तऽ अहाँ ढौआ लए लेबै हमरा। हाँ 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 नहि बात तऽ होइवला बुझि लोक तऽ गेलियै। वएह लए एलै औतै। आब की कहू मालिक, खोलामे गिट्टी बालू चालै छलियै, धिया पुता एकटा बेटा यऽ, खिबै छलियै। आब ओहो कए दिनसँ बन्दी केने, ओहो सठि गेल। आब बेटा एलै कतऽसँ निकलै, खाइ लए ला, ओहि ला मारलियै, गरिएलियै, भागि मानि गेलै लिअ बेटा। बन्दी तऽ जेहने अहाँके लेल तेहने हमर लेल। बन्दी तऽ जेहने गरीबके तेहने धनीके। तऽ धनी घरमे है तऽ ओ तऽ खेबो करतै, लेकिन गरीब घरमे जे नहि है तऽ ओकरा तऽ व्यवस्थे करऽ पड़तै। नहि मालिक, घरमे जकरा की तऽ खेत पथार उपजबै खाइ ने, हमरा की है? जन बनमे खटबै तब ने खेबै। आ बन्दी कऽ देने सुनै छियै, कहै छै डॉक्टर अथी बोलू, सरकार बोलू। अहाँ सबके धार में जे सरकार गिटी दै। सिटी चालै छली, चलनियो बंद कऽ देने है? बन्द तऽ नहि जा दै है, कहे कैला काम करबी, कहे आ कहाँ कुछो दै ई तऽ है। कोरोना वायरस तऽ बड़ी समस्या कऽ देने है आदमी। आब तब हम तऽ आयल छली, माने जे लए आयल छली से अहाँ बुझिते छियै। तऽ आब ओ चीज जे है से हम अहाँके अवस्था देखै छी बहुते गम्भीर। तऽ आब ओहि गम्भीर अवस्थामे ने आब एन्हर बजू, एन्हर बजू कि पैसा मांगू। आब तऽ हमरा तऽ समस्यामे पड़ि गेली। तऽ आब तऽ हमरा जरमे जेहो हइ सेहो हमरा मन हइ अहाँके समस्या देख कऽ जे से किछु दैएके जाय। आ बच्चा सन आदमी अहाँके 2 दिनसँ भूखल है, फेर आइ भूखले चलि गेल आ अहाँ कनै छियै। तऽ लिअ, जे हइ से अहाँ ताले चलाउ, बच्चाके केनाहितो कऽ जाले खुले है बन्दी ताले एकटा समस्या ऋण है। गोपनी छियै, फेरो लेबै, फेर तऽ सधबो करतै। खुलतै तऽ फेर हमरा देब नहि लिअ बच्चाके, लेकिन खियाउ कुछो। एहन गंभीर अवस्थामे कुछ आनि कऽ जे है से बड़काके खियाउ। तब आब जे है से मने हम तऽ हमरा लग जे छल से तऽ हम केली। अहाँके अवस्था देख कऽ, अहाँके अवस्था बहुते गंभीर देखली, आब ओते हम केली। लेकिन एकटा बात इहो कहि दै छी, बंदी सन्दी खुलतै तऽ हमरा ई चीज सब जे जे पैसलो आ इहो सबटा मिला जुला कऽ हमरा लेकिन दऽ देब। देब, अहाँके बड़ गुण मानब हम। लिअ तऽ। नमस्कार करै छी अहाँ। नमस्कार। बड़ मौकामे हमरा एखन कोरोना शरण वायरस देलियै। में हाथ नहीं मिल रहे, हटले से नमस्कार हँ, करै तऽ छी। हमहूँ नमस्कार जाइ छी। करै छी मालिक। पैसा तऽ दऽ गेलै, एकटा तऽ कर्जा लेनही छलियै, आओर दऽ गेलै, देलकै तऽ सुना ये पूरी धरती आब कहिया तू खुलतै, चला असगर कमा कऽ फेर घर पाए। चलेबै, कर्जे लऽ लऽ खाइ छी। मेरी भी सुन ले अर्ज, मुझे घर बुलाता है। कोरोना वायरस हमरा सबके आब जान लेतै भूखले कि की करतै? बड़ बढ़िआँ छलै मालिक, सम्हारि देलक मौकामे।